दरभंगा राजक दरबारमे एकटा बहुत चतुर आ हाजिर जवाब दरबारी रहैत छलाह। नाम छल गोनू झा। राजा हुनका बहुत मानैत छलाह, किएक तँ ओ अपन बुद्धि आ समझ सँ हर कठिन बात के आसान क दैत छलाह। मुदा, सब दरबारी के ई बात नीक नहि लागैत छल। ओहिमे सँ एक दरबारी छल हजामा, जे गोनू झा पर डाह करैत छल। गोनू झा, अहाँक बुद्धिसँ हमर दरबार रोशन भऽ गेल अछि। हमरा गर्व अछि जे हमर दरबारमे अहाँ जकाँ दरबारी छथिन। महाराज, ई हमर सौभाग्य अछि जे अहाँ हमरा सेवा करबाक अवसर देलहुँ। अतेक प्रशंसा! आब देखब कतय धरि रहैत अछि ई बुद्धि। हजामा अपन डाहक आगि के भित्तर-भित्तर पक्का करैत रहल। एक दिन ओ चाल चललक। राजक पिताक समाधि पर एकटा नकली पुर्जा रखलक, जहिमे लिखल छल कि राजा के चाही गोनू झा के स्वर्ग पठाबी। ई, ई की लिखल अछि? हमरा पूजा-पाठमे सहायता लेल गोनू झाकेँ स्वर्ग पठा दिअ? एहि पर विश्वास करी कि नै? राजा उलझन में पड़ि गेलाह। पिताक लिखावट त लगैत अछि, मुदा मनक भीतर संदेह सेहो छल। ओ एहि बातक चर्चा दरबार में केलखिन। सब सुनू, एहन आश्चर्यक बात हमर जीवनमे पहिल बेर भेल अछि। हमरा पिताक आदेश आयल अछि, गोनू झाकेँ स्वर्ग पठाबी। वाह! ई तऽ सौभाग्यक बात अछि। गोनू झा तऽ सच में पुण्यात्मा छथि। महाराज, आदेश पिताक अछि। हमरा बुझाइत अछि जे देरी करब उचित नहि होयत। राजा फेर सँ सोचमग्न भेलाह। अंत में निर्णय लेलखिन, गोनू झा सँ खुद बात करबाक जरूरी अछि। गोनू झा, ई देखू, ई हमरा पिताक पुर्जा अछि। हुनका आदेश अछि जे अहाँक स्वर्ग पठाबी। महाराज, हमर सौभाग्य अछि जे स्वर्गमे सेवा करबाक अवसर भेटैत अछि। मुदा हमरा किछु बात रखबाक अनुमति दिअ। बाजू, की बात अछि? पहिल बात, हमरा किछु समय चाही ताकि परिवारक व्यवस्था क सकी। दोसरा, जखन तक हम स्वर्गसँ नहि लौट आबी, तखन तक हमर परिवारक खर्च दरबारसँ चलक चाही। तेसर, स्वर्ग यात्रा पूर्व किछु धन दिअ ताकि आवश्यक व्यवस्था क सकी। अहाँ सचमुच जायब? निश्चय महाराज, ई हमर कर्तव्य अछि। राजा भावुक भऽ गेलाह। सब शर्त मानि लेलखिन। तिथि ठहरल, गोनू झा के स्वर्ग भेजल जात। पूरा गाम श्मशान दिस उमड़ल, राजा सेहो ओतय पहुँचलाह। गोनू झा शान्त आ हँसैत ईंटक ढेरी पर बैसि गेलाह। ओहि पर पुआर राखि आगि लगा देल गेल। सब काइन रहल छल। हजमा भीतरहि भीतर खुश भेल। आब बुझब बुद्धि के कमाल। 6 मास बीतल। राजा उदास रहैत छलाह। एक दिन दरबार में अचानक सूचना आयल। महाराज, गोनू झा आबि रहल छथिन। की कहली? जीवित? सब अवाक। किछु देर बाद गोनू झा दरबार में प्रवेश केलखिन, हँसैत, चमकैत, स्वस्थ। गोनू झा, ई की चमत्कार भेल? अहाँ जीवित छी कि भूत? एखन धरि तऽ देहमे प्राण अछि महाराज। ई देखू, अहाँक पिताक नया पुर्जा। बौआ, हमरा स्वर्गमे सब ठीक अछि, मुदा हमर केश आ दाढ़ी बहुत बढ़ि गेल अछि। कृपया हजामाकेँ स्वर्ग पठा दिअ। सब दरबारी सन्न। हजामा काँपैत भागे लागल, मुदा सैनिक पकड़ि लेलक। एहि बेर डर किएक अछि? ओहि दिन तऽ अहाँ बहुत उत्साहित छलहुँ। महाराज, हमरा क्षमा दिअ। ओ पहिल पत्र हम अपने लिखने छलहुँ। स्वर्गसँ कोनो आदेश नहि आयल छल। हमरासँ गलती भेल। आ, तऽ ई षड्यंत्र छल। गोनू झा, ई सब बात केना भेल? महाराज, जखन हम पहिल पत्र पढ़लहुँ तखने हमरा समझमे आबि गेल जे कि ई चाल अछि। तैं हम 3 मासक समय मगलहुँ। ओहि ईंटक ढेरीसँ अपन घर धरि सुरंग बनौने छलहुँ। आगि लगला बाद हम ओहि सुरंगक रास्ते घर पहुँचि गेलहुँ। 6 मास धरि गुप्त रहि कऽ साक्ष्य जुटेलहुँ। ओना प्रमाण बिना कहितहुँ तऽ कोनो विश्वास नहि करैत। सब दरबारी दंग रहि गेल। राजा गर्व सँ मुस्कुराउला। गोनू झा, अहाँ सचमे हमर दरबारक रत्न छी। अहाँक बुद्धि असाधारण अछि। राजा गोनू झा के सोना चांदी आ सम्मान देलखिन। हजामा के दंड भेटल। दरबार फेर हँसी आ बुद्धिक उजियार सँ भरि उठल। बुद्धि, धैर्य आ सचेतता सँ संकट सँ बाहर निकलल जा सकैत अछि। सच्चा बुद्धिमान ओहि छथिन जे संकट में हँसी नहि छोड़ैत। नीक लागल त लाइक करू, अपन मिथिला टून परिवार में जुड़बाक लेल सब्सक्राइब करू आ घंटी जरूर दबाउ।